बहकैया मनवा, याद आबे पिया जी के, देखै छी सपनवा। नहिरा में मन नहीं लागे, बहकैया मनवा, याद आबे पिया जी के, देखै छी सपनवा। कते दिन भऽ गेलै हमरा नैहरोमे रहला। जब तक बेसी दिन रहऽ लगै छै तऽ मन नहि लागऽ लगै। ओतऽ जे छली हन तऽ नैहरके याद अबै छल, आब नैहरमे रहै छी तऽ हुनकर याद। गे माय, गे माय, बाबूजी! ए समझियो। बाबूजी छथिन? ओ कनिया, अहाँ गोर लागै छै। अच्छा, नीके रहू, नीके रहू। कहलहुँ, कते दिन नैहरा में अहाँ रहबै? आय, अहाँके मन नहि उपजा है नैहरा में रहल रहल? बाबूजी, मन तऽ छै, मतलब कि अपन सासुर जैतो, लेकिन इहो कहाँ कहियो लिए लायलखिन, कहाँ अपना बेटा के भेजलखिन कि जाउ कनिया के लऽ अबै। अरे, हम अपना बेटा के कहै छलियै, लेकिन हमर बेटा हमर बाते नहि गुदानै छै। तऽ हम केना अपने मने चलि अबितियै? चलू, कोई बात नहीं। समधिनी कतऽ है? माय घरे पर छथिन। घरे पर। कहलहुँ, आइ के दिन बनलै हन बिदागरी के, तऽ चलू, आइ बिदागरी हम करवाइए लै छी ना। तऽ ठीक छै, चलथिन ने, मायके बाबूजी के कहथिन, तकर बाद आब जे होतै से होतै। चलो घर ही। बेटी के सासुर भेजबै से ने, हैं? अहाँके तऽ बाते अनोन सनक निकलै। बाते की? एकदम नुनगर सनक। हुनकर लोक शादी क्या करै छै? आँय यौ। दुआरे की राखै दुआरे? तऽ भेज कऽ उठा कऽ लऽ कऽ दऽ आइए। आँय, पुतहु से जे अपना मुने लऽ कऽ ओकरा नैहरा कऽ बैठा देबै यौ? आखिर हम बेटी वाली छियै आ बेटीके केना जे छै से लऽ कऽ ओना कऽ देबै? आखिर कमसँ कम तऽ मेहमानो नहि आबै छै, ने एको बेर फोन करै छै एतऽ तक, ने हमरा दाइके ससुर एको बेर आबै छै एको बेर। तऽ समधिके बुझबाक चाही जे हँ, हमरा फुर्सत नहि छै, तऽ कनि समधिके कहियो जे लऽ कऽ हमरा पुतोहके दऽ दियौ। ओकरा की छै? ओकरा तऽ मोन लागै छै, भले ओतऽ जाय पर आ काम धाम करेतै तऽ बादमे कहतै ई काम करबैये। तऽ ई मोन करबैये। लागै छै तऽ केना कऽ अपने मुने बेटीके तऽ दऽ बैस के दियै? खिबै छियै ने। केहनो राजा से सरेंग तक रहै छै, बेटी तऽ भारी नहि लगै छै, लेकिन हमरा जब भारी बुझाइये। अहाँके भारी बुझा देत, जाउ ने, लऽ कऽ दऽ आइयौ ने। फेर तुरते जे छै से लऽ कऽ बैठा देता, सब लोग ओलहन देतै, तऽ ओलहन से जियत बेटी? ओलहन नहि दै छै, एते सोचबै तऽ ओलहन नहि कहतै जे बेटी भारी लगलै, तहिला बाप भिखमंगा तोरा जे छै ओतऽ के बैठा दो। किछु मोन बढ़ा देने। हम बढ़ा के दाइ समधि एलखिन। नमस्कार समधि। नमस्कार, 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 नमस्कार। अपने घरे पर छलिए? हाँ। देखियो, देखियो। बैठथिन, बैठथिन, बैठथिन। और सब बढ़िया समझ? हाँ हाँ हाँ, सब बढ़िया छै। ई केना छथिन? अरे, हमहूँ बढ़िया छी। घरमे सब कोइ ठीक छनि? सब कोइ तऽ ठीक छै, हिनके समधिनी के चौक कखनो कखनो कनकना उठै छै। अच्छा। हाँ। चौक कखनो कखनो अथी आबै छै। दाँत काटि लेली की? धो तोरी के, केहन तोहन बात। चौक दुखाइ छै यौ, कनकनाइ छै। लाजो करू, कम से कम लाजो। लाज की करू? आ तऽ बेटी खड़ा या घर वाली खड़ा या आ तब एहि तरह के बात बाजै छी, आँय? अहाँ से मजाक करे वाला छी तें ने। मजाक मजाक करे वाला एतऽ बेटी यऽ, एतऽ हम छल एकर लाज होइया। अहाँ जे दाँत काटि लै छियै तें बुझै छियै ओहो समझिते नहि छै। जा, की कहतै, केहन लाज छै, नहि होइया अहाँके। हाँ दाइ। हाँ माय। पानि चलू ने मार्केट हाँ, दिस, चौक दिस। देलियै। हाँ हाँ, जेबे करबै। अरे, आबै जे काम से एलियै कहलियौ की से दाइ? काम भऽ जाए। आबै में दिक्कत नहि। दालि भात तरकारी तऽ बनले छै। हाँ। तऽ दूगो तिलकोर के आ दूगो जे छै से बैगन आ कोबी आरके के तरुआ तरि दो झट जल्दी। ठीक छै माय, ठीक छै, तेर दै छी। ठीक छै, जाइ छी। आबै में दिक्कत नहि ने भेल? नहि नहि नहि, कोनो तरह के दिक्कत नहि भेल आबै में तऽ। समझी। आँय। तऽ कहलहुँ, प्यार आर धो ने, कुल्ला आर करू ने। बाप रे बाप, समधिनी, दिन पर दिन अहाँ तऽ एकदम जवाने भेल जाइ छी। आँय, ये अवस्था होए लोक बूढ़ सूढ़ होए, आ अहाँके देखै छी बूढ़े बूढ़े जुआन देखाइ दऽ रहल है। यौ समधी, मानि लिअ अहाँके समधी नहि जे छै से बूढ़ भऽ गेलखिन, लेकिन अहाँ तऽ जुआने छी ने हमरा लेल। तऽ अहीं दुआरे जे छै से हम दिन पर दिन तऽ जे छै से एहन भेल जा रहल छी। लिपस्टिक बड लगबै छी अहाँ, जे बात या लिपस्टिक बड लगबै तऽ छी। केकरा लए? अहीं लए ने। की बाजै छियै यौ? समधिनी लगेने छै ताहि पर बाजि देलियै। आहाहाहा, ओहि लए रोख नहि करू, समझ, रोख नहि करू। हाँ ई सब बात हटाओ। एकर तऽ चाहिले जे छै से एकदम अथी छै। अखन आब खैनी खिया दियौ, खिया दियौ पहिले, खाना पीना खा देबै तब ने। खैनी हरदम खा लै छी, तबो खानो के बादो खेतै। समझ हाँ ओ सब बात छोड़ू, पहिले जे हम बात लऽ के एलहुँ हन ओ पहिले अच्छा सुनि अच्छा लिअ ना। सब बात हेबे करतै। कहलहुँ की, हाँ। चौक पर से जाउ ने, दूगो मिठाई आर लऽ कऽ आउ ने। चौक पर से? हाँ, समोसा आर छोड़ि देबै, मिठाई दू रंग के लऽ कऽ ठीक चलि छै, आउ। जाउ जल्दी। हम कहलियै मोन होइया नहि, चौके पर। खाना खाना खेला के बाद मिठाई समझ के खिएबै। जाउ ने जल्दी ठीक लऽ छै, कऽ ठीक छै। आबै छी कनी। गप नहि सुनबै अहाँ कहू ने सब? तऽ की कहू? कहलहुँ बेटी के कते दिन एतऽ राखबै आँय? हम तऽ कते चाहै दिन? छलै कखन आबै। बिदागरी करे के मन नहि होइ जाइ। हमरा तऽ पूरा मोन यऽ बिदागरी करैके। दूर हमर जाउ। थोड़े छै। समधी ई बात जे बाजै छथिन से आइ तक जे छै से 6 महीनासँ ने कहियो फोन केलखिन, ने कहियो घुरि कऽ एलखिन। कहै छै अनुका कौआ ओने ने बोहरले, अनुका कौआ एने ने, आ ने हिनकर जे छै से बेटा कहियो फोन आर केलकै, तऽ अपने उने केना कऽ हम बिदागरी कऽ देतियै रे, बता। सुनि लिअ, कान खोल के सब गोरा सुनि लिअ, आइ के दिन बनलै हन आ अहाँ बेटी के बिदागरी के। अच्छा। तऽ उएह दुआरे हम एलहुँ हन दिन लऽ कऽ, आइ बिदागरी कराइए दी। जा जा जा, ई के बाज छथिन समधी? आइए एलखिन, आइए केना बिदाग करे बेटी के? बिदागरी में तऽ जानते छथिन जे केन कपड़ा लत्ता किनलतै, केन सर सनेस बनतै, तकर बाद ने। ओनाहि खाली अहाँ हमर बेटी केना जेतै? ओतुका आइ माइ की कहतै जे फल्ला के पुतोहु अयलै? उ सब बात छोड़ू, जे जेना अरे विध नहि पुराना होइए, बुझि गेलियै? अच्छा, आथिन आथिन, पहिले माय समधी सब बात तऽ हेबे करतै। चलू चलू, पहिले खाना खा लिअ। अरे खाना नहीं खेब, खाइ जाओ चौक पर सब मिठाई खेलियै आ हम निकललियै। चलू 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 समधी, चलू चलू। ओह, पेट भरले या। मिठाई आ पान लऽ लेबै। हाँ, लऽ लेब, पानो लऽ लेब आ मिठाइयो। बैठू बैठू, बात सब तऽ होइते रहै छै। बुझियौ बुझियौ। बैठ बैठ। अरे हम खा के आयले छलहुँ, कते खाओ कते खाओ। अहाँ तऽ हरदम सब आब दिन जिद एनाही खा कऽ कऽ आयल छी। दाइ गिलास ला। समधिनी। हाँ। अरे हम तऽ खाइते छियै, कहियो ने बेटियो के जाबे तैयारी हेतै। हाँ, कहलहुँ 2 दिन के बाद बिदागरी हेतै तऽ ना। ए, आइ के दिन बनल है तऽ कहियो जल्दी सन तैयारी भऽ जेतै। ठीक छै दाइ। आब कहि रहल छथिन समधी जे आइए के दिन भेलै हँ, तऽ बिदागरी के जा तैयारी हो जागा। ठीक छै माय। की करबै दाइ, बेटीके कते दिन आशा जा। ठीक छै, तैयार भऽ जाउ। तऽ समधी, हाँ, आओर सब हाँ, सुनाथिन। और सब की सुना, और की सुना? अरे अहाँके समधिनिये समधिनिये लागि के हम परेशान रहै छी। दूर जाउ, अहाँ तऽ हरदम घुरि फिर कऽ समधिनिये के अथी करै छी। अरे हमरा दुनू श्याम बहू के नहि ने पटै है। तऽ नहि पटै छै। पटबे तऽ नहि करै है। अहाँके तऽ कहलहुँ जे जब झगड़ा हैत कुछो तऽ आबि जायब, तऽ आबै नहि किया छियै? अरे कखनो कखनो मोनो करे है आबै के, लेकिन की करू की करू, मजबूरी भऽ जाय। हम बथाना में झगड़ा लड़ाई कऽ के तऽ चलि जाइ छी अपना कनियासँ। हाँ। आ हम कहलहुँ कि आबि जेतै मौगी, लेकिन नहि आबै, घरेमे आंगनेमे रहि जानै जाइ। छियै, 6 महीनासँ अहाँके हम आशा देखै छलियै जे हमर समधी एथिन, आ लेकिन देखियौ तऽ इएह केसके हमरा याद आबै छलै जे केहन लगै छै, देखियौ तऽ ई बाबरी वाला दुल्हा जकरा मिलतै से तऽ नसीबे तैर गेल हेतै समधिनीके। आइयो समधी। हम तऽ बेटेके बियाहमे अहाँके पसन्द कऽ लेलहुँ। हाँ। हाँ। हमरा बियाहमे अहाँ पसन्द केलियै, आ जहिया जहाँ छेकामे आयल रहियै ओहि दिन तऽ तहिये। तरुआ तऽ आहा हा, अहाँके बड़ सुन्दर लागल। दूर हमे खुआ दो समझी। खुआ देब तऽ दू कर आओर बेसी खा लेब। अरे जतऽ समधिनी खुएतै आ समधि नहि खेतै आँय? की कहूँ, अहाँ तऽ एतेक नीक लगै छै से हमरा मोन होइए देखते रहि जाउ, आ समधीके खुअबिते रहि जाउ। अहाँ की अपना हाथसँ अहाँ कष्ट करबै, हमे अहाँके खुआ दै छी। अच्छा, खियाउ ने। कते नीकसँ अहाँ खा रहल छियै समधी। आहा। तब केहन फील आबि रहल यऽ समधी? बड़ सुन्दर, बड़ सुन्दर। हाँ। सपने में सपनाइत रहि गेलहुँ कि बहू हमरा खुआ दैते अपना हाथ से। आ हमहूँ अहिना सपनाइत रहियै जे हमरो घरवला एहने मिलतनि रहए आओर जे हाथसँ खुएते रहए, ओ हमरा खुएथिन रहए, आ दुनू आदमी अहिना जे छै से जोड़ी बनल रहितै। लेकिन पता नहि विधाता केहन हमरा लिख देलकै। ओ तऽ कहाँ खाइत रहै छै, लगमे छोड़ू ना। बैठ जाइ छै तैयो बात करै। अरे एहि जन्म में नहि अहाँ कनिया बनि के एलियै, हाँ, तऽ भगवान के महिमा रहतै तऽ अगिला जन्म में जरूर हमर कनिया बनबै अहाँ। समझी। आ किया खाना ने खा के आबैत बाप रहै रे बाप। छलियै आँय? लिअ, की कहै छी, पानि लिअ। खेती पटारी में ओझरि जाइ छलहुँ। पानि लिअ, पानि पिउ, पानि पिउ। हाँ, भऽ गेलै भऽ गेलै। जा जा, हम पिया दै छी पानि ने। आय, आह, राम जी के इच्छा से खाना भोजन पर संपूर्ण भऽ गेल आब। हाँ हाँ हाँ, समझे। आब हमरा पेट भरिया गेल। आब इएह में ई दू चारि बेर उलट पुलट कऽ लैतियै ने तब एकदम खाना पचि जैते। हाँ हाँ, तऽ हटथिन ने, हम आइके जे छै से सरिया दै छी, हटू। आह, समझी ने? हाँ, समझी। उलट पुलट करे के व्यवस्था घर में है? घर में तऽ छै, लेकिन एतै ओह, एतऽ से बढ़िया रहती घरे में। धाम मारे है, रौदा है ना, रौदा ढलतै। अच्छा अच्छा। आ तकर बाद बिदागरी कऽ के लऽ अच्छा जेबै। ठीक छै, आथी। तकर बाद आय, लथिन, आराम कऽ लथिन। आह, समझिनी? हाँ, समझी। भोजन कऽ के लोक आराम कनि 2 मिनट कऽ लेके चाही। ठीक छै, करथिन ता हम देखै छियै, दाइके तैयारी कऽ दै छी। अरे बैसू ने, बगल में बैसू ने। कनि देखथिन। मटर तटर फोड़ि दिअ ने हमरा, धूप तोड़ि। गे माय, गे माय, समधी तऽ लगै छथिन बड खेलार नहि। देह पर हाथ अपन वाला सहला दियौ कनि। आउ। समधी। आ हाँ हाँ। सएह बुझियौ ने, 6 महीना पर एलखिन हन आ तब कहै छथिन कनि सहला दियौ। आ ओहि दिनसँ अहाँके नहि मोन पड़ै छलौ। हाँ, सकून मिलैया, सकून। आ आ समधिनी। हाँ समधी। अरे की अहाँ जाते छी, पढ़ि रहू ना। जा जा जा। तू कनि काल आराम आहू कऽ लिअ। समधी, एतऽ हमर बेटी एतै तऽ की कहतै? हमर घरवाला तऽ देखते छै केहन साकी छै। बेटी आराम कर, अथी करैया ना, तैयार होइया ना। हाँ हाँ हाँ। तऽ तैयार होइ दियौ ने तब। ठीक। जब तक तैयार होइ तब तक आराम कऽ लिअ, दूध तोरी वाला। समधी, कते नीक अहाँ छियै। तब आओर सब भगवान सब चाहै मिलेलियै। छी एनाहिते पीपर के जड़ि में बैस कऽ ठंडा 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 हवा ली। हमहूँ भगवान से मनबै छियै जे एहने समधि हमरा मिलैत रहै। हाय। समधि। सुतू सुतू। कहाँ गेलियै? बुझि नहि छी। कहाँ गेलू? तोरी बाय, दुनू के देखै छी सठिया, दुनू के देखै छी सठिया के सुतल। समझ के, समझ के छै। ओए समय। जा जा। इएह सब होइ छै, इएह सब होइ। जा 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 जा, यौ सरकार यौ। अहाँके कतौ व्यवस्था केने छियौ दरवाजा पर ने, आ तोड़ के क्या सठिया गेलै यौ? अरे खा लेलियै से प्यार आ पेट भरिया गेल, चाहलियै कनि 2 मिनट आराम। हमरा कनिया लग किया एलियै अहाँ? यौ सरकार, अहाँके कनिया हमर कनिया- मिठाइ छै। आ हमर कनिया अहाँके कनिया, ताहिमे कोन बात के जुनून? अहाँ लग हम अंगना चलि जाउ, अहाँके नीक लगतै? अरे कोई बात नहीं। किला अहाँके मन होइया तऽ हमरो कनिया लग जा सकै छी। तऽ नहि नहि। आ हमर मन भेल तऽ अहूँ कनिया लग हम अबै। तऽ मोन तऽ होइया की कनिया नहि, हमरा केला मारै छै। सब चीज अहाँ करै छै मोन बना के। जा जा। हमरा के की कमी छै? हमरा के की छै कमी? देखियौ। बाबू, देखियौ व्यक्ति अहाँ हमरा समझ लग से की की के कमत। समझ भेला? समझ व्यक्ति कहि रहल छी हमरा। कथी व्यक्ति व्यक्ति? कहि रहल छी? आइ खिया के अहाँ बोकरबाबै छी यौ। आबै छी। माय। एना सुतल जाइ छै यौ? की बात भेलै? किया नहि? अरे कनि आरामे समधिनी कऽ लेलकै हमरा लग तऽ कोन जुलुम भऽ गेल? बहुते भऽ गेलै हमरा लेके, आँखि से देखलू से। बुझियौ। की गे? अरे माय, कथी यहाँ कहै पर छी? बोलिए, कुछो भगा नहि, ओ बिछाउन के झाड़ै छलियै, समधी कहलखिन कि जे 10 मिनट तू के अकरोहर किया करै छै? देखी। बाबूजी कोनो सुआइत नहि कहैत रहो तोरा आ सुआइत नहि गारि बात दोहि के बा। गे, तू केना छी? बेचारी हमरा उमर पैर के आंगुर फोड़ै छल आ तकलीफ होइ छै अहाँके एना कोनो। आ तकर बाद फोड़ते फोड़ते बेचारी के झपलाइ लगलै तऽ पड़ि रहलै। पढ़ि रहली बड़ आ मोन। ताहिमे अहाँ एते अहाँ अथी करबै? अथी नहि हेबै यौ एते। बुझियौ, हम नहि रहब एतऽ। अहाँ सब हम नहि रहब। करै छी। कथी नहि रहबै? आ, चलू जे कनिया, चलू। चलू। चल चल, कहूँ भेल ग। चलू, हम नहि रहब एतऽ। बूढ़ भऽ बेइज्जती गेलै। भऽ रहल यऽ। बूढ़ भऽ गेल, नाक रहलै। सबटा हिनकर कर निकल वजह से, चलो। समधी। लाठी लऽ। भाग जाउ जाउ। हे, तू जा, चलो ना, आ तू जो अंदर। तू कतऽ जाइ छी? केहन चालू बेटी? छेबे। केहन बेटी, चलो तो नाक चाहे कटाबै चलै एलखिन छी। हन। चलै केना छी। होरियाठै छी अहाँ? नाक कटाबै एलै हन, चलो तो। बुझियौ तऽ। दी, I love you to to. बुढ़ारी I love you आ तू तू काट बुढ़ारी।